जनाइ गए। हाँ बैसल छियै कि पानी तानी देबै मुर्गा के? देखी तऽ अखनी आ पानी देलियै, खेनाइ देलियै, कते खिया दिया तनिटा के जानतै। दवाई के देतै? आँय दाना के देतै? जल्दी जल्दी देबै नहि तऽ बढ़तै केना, बढ़तै नहि तऽ बेचबै केना, बेचबै नहि तऽ आमदनी केना हेतै? तऽ सबटा हमरे भरोसे। तऽ देवर छी तऽ अहाँ नहि करब, हम भौजी भऽ कऽ हम भाग जो, हम नहि करै छियै हम काम खेती पाती। तऽ अबै अहाँके कथी से करबै? आँय ऐसा बेसी कथी अबै अहाँके? बाहर के काम होय नहि है, घर के काम होय नहि है, तऽ यहाँ छी निकम्मा तऽ करबै कथी? निकम्मा छै तऽ धरखन यहाँ हमरा हर बहबैत रहब। आँय रुकू ने भैया बैल के। छी हम बैल। भैया जे के 12 फोन करै घंटा छी। 24 घंटा हमरा उ नौकरी चकरी ने भिड़ल रहू। हाँ तऽ करके तऽ करू, नहीं करके नहीं करू। हमहूँ भैया के फोन करके कहि देब जाउ निकलो तऽ ले निकला भैया के तऽ एक बाजी मुँह से तऽ बकार हर रह भऽ गेल, कहबै जे जे कनि लडुआ के बियाह दान करा दी। के के करतै ये यहाँ से बियाह? के के नहीं करतै, के नहीं करतै? परका साल नहीं आयल रहे बेटी वाला। आँय अहीं के लोल मुँह पर भागि गेलै। कोन हमरा के लोल मुँह पर कि अहाँके ई दुपट्टा पर भागि गेल? तऽ दुपट्टा अहाँके तो ओकरा चाल निमन पर, चाल पर भागि गेल। हमरा बेसी पीत नहि लड़ाओ, पानी दी मुर्गा के। जमे दिन खाली काम करी आ हमर कामना में सबके मर की छूट जाइए, बज्जर गिर अच्छा, पड़े तो लगा के। कंठा सारू खाली करते हमरे ओथी पर। देखू कोनो कुछ भेल है, गोर हाथ टांग सब झगड़ा उगड़ा करे है मुर्गा सब, देखियो खाली झगड़ा करे है वहिना बज्जर गिरत है यहाँ के। बेसी नहीं बात बाजू, करै छी। कहि देलियै भैया। कथी ने बाजू यार, हमरा बारे में अहाँ नहीं सोचब, अहाँ के बिजनेस बारे में हम सोचब। अच्छा ठीक है, रुकू ना, कोनो लूली लंगड़ी मिलत तऽ बियाह करा। लूली लंगड़ी कैला? ए अपने लंगड़ी लूली छी। बात बियाह करी। करा देब अहाँके। ओकरा बुझल कह है, देब कथी ला लडुआ के सब चीज है। भऽ गेल। अच्छा अहाँ पानी दियौ, दाना दियौ, हम ओतऽ मुर्गा के उठेतै से हम पूछि के अबै छी, बुझलियै? मुर्गो उठाबऽ पड़लै ने, 10 दिन बाद बड़का हेतै, 2 किलो के हेतै, बेचऽ नहि पड़लै, हम करके नहि अबै छी। बस भऽ गेल। एकरा नौकरी हम चेटरी लगन कहुना हमरा बियाह दान खाली भऽ जा, हे दिन कर दिना ना बियाह जे भऽ जेतै तऽ ये धोछी लगबे हम नहि रहऽ वाला छी। हम कतऽसँ कतऽ भागि जेबै, दिल्ली पंजाब चलि जेबै कमाइ लए, तऽ हम एकरा लगमे हम जाउ योनीसँ योनी मोनीसँ ओने मुर्गा खेती करैया हमरा पेरैया सरुआ के घरमे कोनो सुख नहि हमरा। काम करू धरू बैठू बर्ची कना, जखने शादी बियाह के कोनो काम के बात करबै तऽ बजर गिर पड़ैया हमरा भौजाई के। एहन भौजाई भगवान सात घर मुदैयो के नहि दौ। कथी भेल हौ, कैला के बजै छ? नहि कुछो। केना फेर एहि बारी लगन में भोज खियब कि नहीं? भोज खाली खैबे, दोसर कुछो नहीं होइया। लड़की तकबे तेना में आँखि नटा पर है। लड़की तऽ तकने छियै। जनिया जनिया तकने छियै। हाँ तकने छियै, बड़ी सुंदर लड़की छै। हमरा ला? हाँ। के दैया गे, हम छलियै कहैत कथी हमर दोस्त सब ओहन नहीं है। सुन ना। कहा ना। तऽ कथी कहलकौ? उ तऽ राजिए है। आ तू एहि सबके लागि खर्चा बर्चा करबो तब ने बात आर गाड़ी पर भाई। खर्चा? हाँ। कथी खैबे कथी लेबे से कह, कते ढौआ लेबे? ढौआ के बात छोड़ ना, एगो मुर्गे दऽ दह ना। मुर्गा दऽ दिया? हाँ। ठीक है, तो लड़की के कहिया ई लड़का बड़े शुद्ध है। हाँ। हाँ, तो बियाह खाली कऽ ले, देखी धन बीत वर्षा होइत रह। हम लड़की के कहने छियै, अहाँ बियाह करबै ने तऽ अहाँके कोनो काम नहि करऽ पड़त, करऽ पड़त आ ने कोनो चीज के दुख तकलीफ देत। हाँ, चूल्ही चौका गोबर हाँ, कथी- सब चीज कहि देने छियै, एक मिनट जानकारी रुक। दऽ देने छियै। एते तो रुक, हाँ। मुर्गा लखिया। लखिया पर जल्दी। यार के क्या तक चूना लगा के एगो मुर्गा लके जाइ छियै। हल्ला बोला। ले। ल ले। हाँ। आ जो और लड़की वाला के कहियो जे लड़का बड़ गुणगर है। कहि देने छी तब बात। जो। जो। कहते आगे एगो मुर्गा गेलै ने। आब अपने से ट्रिक लगै। बुझि गेलियै घर परिवार के टेंशन गो, जकरा कहै छी से हमरा खाली गोथी करैया जे बियाह भऽ जेतै तऽ हम कहने कम। बाप रे लडुआ, बड़े बड़बड़ाइ छियै। बैठो ना, की बात है? अकेले छियै? ए, अकेले नहि, 10 गो धिया पुता है, 1 दर्जन जन्मौने छियै, बच्चा संगे खेलै छियै। आँय, तऽ बड़े नीक ओढ़नी हबै यै। या ओना कैला देह में पकड़ै छियै, बक जाउ ओनी। सब दिना ओढ़निये ओढ़ै छियै, बियाह शादी कहाँ करै छी? हँ, बियाह शादी है कोनो बहिन तऽ ताकब से नहि होइया, अबै छी खाली ठोला मारऽ ला। गे माय गे, सुनू ने इन्हर, एगो लड़की देखने छियै हम, बड़े सुंदर। हाँ। हाँ, एनी माँ घूमू ना। हाँ। ये बड़े सुंदर ये, अहाँ दिया हम कहने रहलियै ये। हाँ, तऽ से बड़े सुंदर है। सुंदर है? हाँ। गै दैया, एना करै छै, पीपी छलै देखने, के कहै ओ भरि देतै तऽ एकरा से ट्रिक लगबै छी। तऽ कहू ना, बात विचार चलाउ ना। हाँ, हम कहि देबै आब। हाँ तऽ जाउ कहबै बढ़िआँ से। तऽ कहली गा सुनू ना। हाँ। बियाह करवा देबै अहाँके तऽ एगो मुर्गा दऽ दू ने। गोटा के मुर्गा से? हाँ। दूर जो कते मुर्गा खोइबे फोन दै छियै। कते नहि, हमरा एकेटा दऽ दू। तऽ हिया रहू घरमे जाय तऽ मुर्गा हरैक जेतै, हम लऽ कऽ अबै छी। हाँ लऽ के आब। केना कऽ लऽ कऽ चलि जाइ छी। या लू, एक एक किलो के है, जते खायब तते लऽ जाय। आ कनिहे बियाह के बात कनि आगा चलाय। हाँ होतै। हाँ जे होतै, बरतोहारी में नहीं होतै तऽ हम अपने चलि जाइत रहबै, छोड़ि देबै भौजाइके, नहि कहबै, नहि कहबै भौजाइके, लुटा देबै हम। हमरे पाक तऽ ओते मुर्गा है, सबने मुर्गा हम बेच कऽ बियाह कऽ कऽ छोड़बै। एहि बाजी या आब हमरा बियाह होतौ तऽ रंग बिरंग के गीत सब अपने गबै बैठका पर, बैठका पर तऽ तते सुन्दर सुन्दर टहंकार मारि मारि कऽ गीत गबै, किछु कहैके लए नहि। केकरो रे नौत रे केकरो हकार, जकर हमर कर कुटुम्ब कोइ हमरा नहि देखैए तऽ कैला हम दोसरके कहबै? ई अकेले गीत गाबि लेबै, हरेक विधके गीत गाबि लेबै, छोड़बै नहि। या को बात छै? लडुआ केना छी रौ? कथी है, की बात है? केना छ गई तऽ या दुनू भाई बहिनी एलै या, की बात है? रे तोरा लागे एगो गुड न्यूज लकेलु। हमरा लागी? हाँ। कथी रा? हमरा बहिन के एगो साथी की। हाँ। हाँ। कते सुंदर है, कते नीक, कहीं नहीं क्या? सब बाते छोड़ दो, अते नीक है। आ ओकरा चाही केहन लड़का? केहन? जब कहल कि हमरा एहन टाइप के लड़का चाही तो हम कहली लडुआ से बेहतर क्यों ना है। हाँ। केहन टाइप के कहल का? बोलू सब गुण रहे, खाना बनवे के, चिपी पाथा के, हाँ। गोरहा पाथा के, हाँ। सब चीज। कहते या कहते हमरा से निमन के करते, हम तो पूरा एकदम गोरहा छन्ने छे, चल सब चीज हम देखा देब। देखी हम बात ओना कऽ लेने छी की गे? हाँ। पूछिए अनसा से। अरे बात बाजी। कऽ लेने छियौ। हाँ। हाँ। खाली तोहर हाँ के देरी हो। गई तो या गई हम छे लागले तीन चार ठमन बात कुछ छेड़लियै या, आ एगो तो भेबे केले नहीं मनी त ये नहीं होबे करते, ये बाजी भगवान हमरा पर सहाय। आ, सुन ना, जे ओकर बाबू है ना, हाँ। ओकर बाबू हमरा केना चिन्हार है। हाँ। तो ओकरा किनका एगो मुर्गा खियाब पड़तै खाली। पटाओ पड़तै ना? कोइला ओकरा फार्म में धऽ दही, जानवर जकाँ चूसते जमे मुर्गा के। आ पहिले तोरा ला तो हरे के जत, पहिले हमरा पटाबे दे ना बात। ये मुर्गा ले, हाँ। एगो मुर्गा ले। चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, तुरंत लऽ कऽ अइली। सार सब ठकी है, देखी छी एहने के ठकी छलै, अपनो सब तो ठकी ले। चल आइ। कहो ना दुगो। दूटा, एकटा से दू आदमी के पूछ चल। केनका बढ़ के उठाई है? गई तो 1.5 किलो के है, 1.5 किलो बा। पकड़ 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 पकड़। जा ओकरा खियाबिया हो आ कहिया हो जे बेटी वाला के नहीं मन भरतै, सुन नहीं मन भरतै तऽ हमरा कहते पूरा फार्मे ओकरा नाम कऽ दे। से बात न है, तोरा अपने सब चीज अच्छी भऽ जेतौ गे। ला हम सब जाइ छियौ बुझला। जाइ छी। हम तोरा काल्हि खुमा कह, काल्हि खुमा हमरा फोन करिहे। ला। गई माय गे। कथी होय? कथी होय त? नहीं। मुर्गा के ले लेने। ए अंसा के? के किन लिया, किन लिया? किन के घर के किनला? के कल के बेचला? ए नहीं बेचलिए। कैला बेचली? अपना भविष्य के लागी देलिए ये मुर्गा, एगो मुर्गा में हमर भविष्य बनै छलै तै पर दऽ देलियै। कैला कैला कथी ला बेचलिए? बेचलिए नहीं, बियाह के बात अहाँ के नहीं भेटै छल, ओहि दुआरे भविष्य के बात। देख में भाई के चीज के चढ़े बलुआ। आ फरछी कथी कहै छी? आ तू सब चोरबा सब फका फुसला के हमर देवर से तू सब मुर्गा चोरबै छै। चोरैलिए चोरैलिए नहीं, बाते नहीं बुझै। अहाँ के चोरबा देवरे के के बात लागी नहीं है। देखियो अहाँ तो कहै छलियै नहीं भेटलियै। हाँ, कथी? एकर एगो साथी है ओकर बाप के, हाँ। कथी कहै मुर्गा खाय के मन छलैया, हाँ। कहलकै कथी हमरा एगो मुर्गा देतै तऽ हम हाँ। लडुआ से बियाह करा देब अपना बेटी के। तऽ हम कहलियै एगो मुर्गा कैला, यो ओते राक्षस के खतै तैयो नहीं सटतै, तते मुर्गा है। कैला ओकर बाऊ के है ई अर्जल। आ तऽ ओते हम काम करै छी, हमरा बियाह के लागी एगो मुर्गा ओकरा बियाह करे के रहतै तऽ हमरा ले एतै डायरेक्ट ना। आय ले तैयो जे जे हेतै से हम करबै ना। अखनी शुरुआते है, कथी पहिलके शुरुआत राउंड के रहतै तऽ बाद। हमर नंबर दऽ देतै ना, हम बात करबै ना। जा तो हमर भौजी के नंबर दऽ दिहा। होतै। टमाटी वाला के आ तोरा के कहल, तोरा के कहलको? कहलको के के एकरा मतलब बियाह करा देबी तऽ मुर्गा देतौ। ए पुरगा में ट्रेंडिंग चली है जे लडुआ के ठकू बियाह के ललसा दियो आ मुर्गा ठकू, पीपी लगेलिए मनसा लगलिए, तो हम सब ट्राई करैलिए। गे दाइया गजमे गौआ हमरा बेवकूफ बनेलकै अगर। पीपी लागलै? पीपी आयल या मनसो आयल या सब। टमाटी वाला ये अपने छी बियाह क के कते खखने आयल छी जे के जाने गेलिए, पूरा के जाने सब गेलिए? लूटा। थोड़ा छी यार के पेट खाओ की बेटी यार के मुर्गा के करे जी खाइए, जो जाय ना मुर्गा के करे जी खेबै तना बेटा पट पट में। ओतऽ से निकल बा, हम नहीं रह देबो। गई दैया आइया त काम में भाई। कथी? काम में नहीं रखबै केहन के काम में रखबै तो आँय? अहीं सन देखो देखो जे शपथ खुआ लिया यहाँ के पिपही अब वो सब हमरा लड़की के लोभ देलकै तो कैला कते बियाह करा देबै ना देखियौ बियाह जे होय है ना समये पर होय है जब कहिया तक लिखल नहीं होतै ना तब तक होतै नहीं आ जहिया लिखल रहतै कहबै हम नहीं बियाह करब हम सन्यासी लेब हम कुमार रहब तैयो भऽ जायत से बात बुझल? होई है हाँ। तऽ तब कैला पूरा गौआ कहैया तऽ कहिया बियाह कर सब हमरा कहिया भोज कहिया खिएबे भोज कहिया ए खिएबे गांव समाज ओहने है जखन बियाह नहीं भेल रहतै ना हाँ लडुआ तखन बियाह होतै चल लड़की देखा ले टाँटी वाला हुआ देखियो पूछियो अहाँ पूछियो भौजी ई हमरा से कहलकै जे लड़की वाला बड़ सुंदर है कहानी दोसर के मुर्गा ठैक कऽ मुर्गा के ला बनल छै मुर्गा के मुर्गा ला मुर्गा खाइए मुर्गा खाइए गानी वाला लड़की वाला के बात अगाड़ी बढ़ गेलै तऽ बढ़ गेलै हाँ कथी कहलकै कहलकै लडुआ के लऽ कऽ अबै लए हाँ जाय दे हमरा हे हम जाइ छी हे? अहाँ रहू घर एगो मुर्गा लऽ ले हाँ पहले बात फिक्स कऽ के आबे ला कहू हम माउस बना के खियाब जाओ देखियो हम ई नहीं चाहे छी कि अहाँके बियाह नहीं होय देखियो लड़की वाला सब नहीं पसंद करे है अखन तऽ मुर्गा के लोभ में कहिए हाँ लेकिन जँ अहाँके देखते तँ कहते हम नहीं बियाह करब ताहि दुआरे जाउ पहिले फाइनल कऽ लू बात ताहिके बाद बियाह के बाद हेतै आ मुर्गा के बाद बुझलियै एना करू भौजी हाँ। हमरा देखते तऽ यदि कहते नहीं तऽ पिफी जरे अहीं जाओ झूठ बजते तऽ ओतै चीर देब आ सही बजतै तऽ तब हमरा बारेमे बड़ाइ हाँ। करब हम रहै छी रखबारी करे कान पकड़ै छी एको गो मुर्गा नहि हम केकरो दी आ जे मुर्गा झूठे के देलकै हाँ तकरा मुँह ने बजर के गला कंठ में कंठ नहीं कथी उ भरि जिनगी कुमारे रहे हाँ, हरदी हाँ। चूना लगाबऽ हाँ पड़े हाँ हम अपने से पीस लेबै हम नहि ककरो देबै जा